नहीं होता। नहीं, हम लेली नहीं छियै, तोरा हम केना कहब? हम तोरा कहै छियौ, लमड़ी वाला मात्रे ले लै छियौ, अलानी वाला नहि लै छियौ। हम किनको कहै छियौ आ हर साइड कहबो। एकर हम नहि तोरा ओहि दिन लेबो नहि केलियौ। सुन ने, सुन ने, अलानी हम कहै छियौ ले लियौ। अलानी तू केना के लेबै से तू जान ने, तोहर संपत्ति हो, तोहर संपत्ति नामे हो, अड्डा चर फोना चर तोहर काम हो। रस्तानी में के नहीं एको रुपया नहीं हो, रस्तानी में के नहीं, रस्तानी में के दागा तब तोरा ऊपर से खुशी से 2000 1000 के देले छियौ। 2000 1000 तू कथी कहलह? खुशी से बेटा, देले हम छियौ। देश से पठबे तऽ दै छियौ। नहीं, नहीं। कथी कहलह अदालत में से अथी के जब मैं भेट पैसा गेलै, तोरा हम दऽ घर के से खुशी से पठाबै तोरा छियौ, देख लह। 1000 2000 कते रुपया? नहीं नहीं, एको रुपया नहीं हो। पच्चीस नहीं तो हजार। नहीं, एक रुपया नहीं। नहीं काका, एको रुपया नहीं है। खुशी से देल छियै हम, खुशी से 1000 2000 का खुशी से लेकिन दऽ देलियै, जे देले छियै हम पैसा रस्तानी जे कर पैसा बाकी है सब पैसा से देलियै। घर में आ जाए, खुशी से होई है, पैसा के हिसाब से से हम देलियै। भाई, पैसा के हिसाब में देलियै। सही बात होता ने, पैसा देबे तऽ जेते। फेर 1 लाख मसली तब में आ जमीन बिकेले कते? 18 धुर जमीन। ओकरा पहिले पैसा खोजते तब अधिकार। नहीं मालूम भेलै। आ पुछलह तऽ सही सत्य के एकर पैसा है तऽ नहि दियाबे पड़लै, दियाबे पड़तै। नहीं होबाक चाही। आ पुछलह ने, नहि मालूम नहि कहल। तऽ गलती है एकरा। कथी गेलै? जमीन गेलो, अलानी सब संपत्ति गेलो। ओ बुढ़बा, अब वो कौन है? तू कौन है? हम जमा के 9 9 8 8 9 9 फेंक ला। आब एकदम। तोरा तीनों बेटा मरि गेल, तोहर तीनों बेटा मरि गेल, ममता जिंदा। केरहावाली, केरहावाली आप जीत। ओकरा नहीं रे, मान ले अपना तीन भाई छी, तीनों भाई मरि गेली तऽ ममता के होते कि हमर संपत्ति माय जगह दे दे, तकरा होते ने? हमर जमीन जैसे बिके नहीं, बिके नहीं हमर जमीन। तोहर जमीन नहीं बिकते। ठीक है। तोहर जमीन नहीं बिकते। ठीक है, बढ़िया है। तू अपने नाम पर करा ला, तोहर जमीन नहीं बिकता। कला आके तू तू तोरा नाम पर करा तो तू बेच ले, ओकर तू बेच लेते, तेरा दोनों को के नाम पर रहता रजिस्ट्री है। अरे स्वाद ऊपर वाला भाग अनिल, ठीक है कि नहीं? दोनों के नाम पर दू ऊपर कर हम बोलो छे तब ना क्या हम रहते। इधर बीमारी जहाँ तक जिंदगी है तहाँ तक खाओ। आ मर गेले तू हरे पर पहले तू मरबह। हाँ, तो हम तो मरले छी, तऽ अखन को मरल छी? है शानपति ने पंचायत में पेट कोदार देबो सोझे। 5 किलो बढ़ जेबी पंचायत में, 5 किलो देबो, तोरा बढ़ गेल ने, तोर पेट फाड़ के मरि जेबो। हम दिया छियै रे। ई कोन रंग के पंचायती करे जाइ गेलै? आधा भागि गेलै। कोन रंग के पंचायती भेलै आँय? केकरो पर, केकरो पर सामान पर कहबै छै, सामान हम जानबे नहि करै छी, तो निर्णय केना करबै? केना निर्णय? ताहि दुआरे खोजल जाइ छै। बुझलक? सामान होय, काम होय, जमाना में केहन चलै खोजऽ पड़ै। ललबा कथी कहू, खुशी से ऊपरी से बेसिए 2000 दऽ देलियौ, अखन लाभ बढ़। तऽ ई चीज तुरंत तुरंत के भागि गेलै तऽ भागि जेतै तऽ इहे होय वला बात है। ई आँय? कोइ बात नहि, कोइ बात नहि। सब बुझि गेलै एकर के सामान पूरा। बाल विधान खाली भाग ले भागेदार। फिरता हेतै, अलानी ओकरा फिरता हेतै। तोरा के नहि कहबो, तू भतीजी आर से एगो लड़की लगा पता है कथी करे है, नहि करे है। नहि लेने छै कि नहि? हमरा चहुना जबरदस्ती। हमरा बाल विभाग छलियै गन छाप लगा लेने, हम जाइ छै केस करै ला। हमरा कुछ लेकिन उहे नहीं केकरो मालूम हो, तोरा मालूम, हमरो मालूम है, भैया के मालूम है, तऽ केकर बतियाब? सब झूठे हमरा नजर में। बाकी दलाल खेलको दलाल खेलको दलाल खेलको तोहर पाई अगर जे 5 रुपया रजिस्ट्री के छोड़ देबी गलती बात है नहीं दे हमरा पकड़ के ले लोग रहते 10 बजे से 11 बजे जे दिन में उनका जान गए तो दर दिया से हमरा विरोध कहियो तो मिलान भेलो तो 3500 करोड़ में हजार बाजी नहीं अभी सब बात भाई कहल के केकरो आ अखनी वोट बेर में जे केकरो फोन कर देबे दीदी के हम ते घरे झगड़ा कैला मेरी साथ रह बैठ हम बोली छी बेसी राम कुमार रे राम कुमार मितवा कहा के शत्रुघ्न भंसिया के केला मार बोला तो शत्रुघ्न भंसिया के मितवा के केला मार भेल रहे तै दिन में केला ले काम भेल जमीन वाला। हां केला ले सतो के घर उखा ली सब सामान खार लिहे झगड़ा भेल है जमीन ला की पाही जो एकरा क्या बेर झगड़ा काज पर नुआ नहीं धरे दे क्या बेर झगड़ा भेल कते गप कहियो ओकरा नाम से छुटिया ले गप होयो रे सीताल के नाम से वो टाटने लगे ते पूरे जते रे लाल जी जते गप होयो नै पैसा बाकी है चाहे अलारी नहीं बेचले छै चाहे बेच जम्मे गप आब उखड़े है लोभ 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 ललबो ले ले अलानियो अलानियो ललबा किन ले है आप रस्टरी ललबा किन ले 5 रुपया में किन ले 10 रुपया में किन ललबा किन ले ललबा ललबो कथि कहे त 5000 में बेटवा 5 रुपया में ललबा जब बजे छै जम्मे पूछि त अपना लोभ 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 से बचे तो पहले राजा राम भाड़ा कटा गेली सोहो बुआ किन ले हमरा फोन पर कहल राजा राम अभी त कोनो बात नहीं आबत राजा राम राजा नहीं कोनो मालूम केल जमीन बिका गेल राजा राम कहला मन में दुख एकै गो मन में दुख है जे कथि कहै छै दोसर बात है नहीं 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 त पास कराबे नहीं बेचने के हमरा और से जबरदस्ती आम साथे लगा लेने आप समितियों के 4-5 आदमी ने मारतो ने ना डर जाते तो हम चली भाई तो कथि कहे कैसे ले के दल दल के पैसा लोभ वाला गप है बेईमानी शैतानी वाला गप पास करने होगी ना सीधा ओते खट्टा लगे जाए उ कथि कहे मोहि गाने जा कथि कहे बाड़ी में कैसे खेत डर जाए के सामने में। हां हां मिठाई ओ जब तक का सबसे पहले देखा अथी करबे से नहीं हेतै अरे सुन जब से तेसरो से कहि रहल है सबके सब सहयोग नहीं बोला जे लागल है काम में लागल है नहीं ये तो आयल है बेटो बेटी पढ़ रहल है बड़का कर्म कुकर्म त छोड़ देलहा सुनलहा कि अनकर संपत्ति अनकर कमेलहा कहै छलियै अपन है जे केलियै से केलियै सुना त एते भारी कुकर्म छोड़ देलियै कुकर्म नहीं छोड़े पड़े है। साहस देखा देखा साहसी अपना समांग में एक कर्म कुकर्म लोग जिंदगी भर करते हैं अपन चौक में चल रहल है हमरा हमरा तोरा के जब बड़का कुकर्म सुनकर संपत्ति लबै छलियै अपन बनबै छै ते ते भारी कर्म छोड़ देलियै देखा साधन मनुष्य के जीवन में सही गलती होते रहे है तेसर के लेकिन कथी होय है तेसर के खोजबो कर पछला भाषा बिसरे पड़े है नहीं जैसे जाले बाबा वाला बाप वाला भाषा नहीं बिसरते आगा नहीं बढ़ते बात यही है नहीं बात केना है एक बरन केना कहै छी हम दूसरा आदमी से 2 पीस मांस ले एक बरन केना भाषा केना बदलतै एकेटा बात बदले जहिया बदल वहू में से बदले है बदलले पड़लै मोने नहीं बदले एक बार जीतल छलैया आ दोसर बेर में से एकटा लक्ष्मी बोस नाही ओहो नामी गामी डकैत है या मरि गेलै पुरसा ई सार कथी कहलकै से दोसर अथी में ई खड़ा भेल त कहलकै बिहान चलते छोट आ भेलै आ भेलै कोरिया छलै से गरीब है लेकिन नामी गामी डकैत हुआ एक लक्ष्मी बोस चादर इहो डकैत नामी ई ठाड़ भेलै दोसर के लक्ष्मी कहलकै बिहान चलते ओकर गलती है चला चलती फेन बिहान अखनी रुक रुक अखनी संगीत में चल सार कथी कहलकै बाप है दारू लगे जेबे रखने है बेटा की करते हो आप ओकरा छीन के पी लेते ने। कोनो तो घुस दा के तऽ थप्पड़ ताहि रही। दुआरे उ भाषा नहि बदलतै, उ चीज उ बिसरे पड़तै। नहि, बैंक बोतल लऽ के नहि जेबै, कथी गेलै एकर चला चलती रहे, चट सार के बोहे के ठाड़ नहि देखते तऽ नहि बोहे पिए। जीत गेलै तऽ तही दुआरे। तऽ अपने करै छी। अरे नाम है बहु के, लेकिन पंचायत चल भी श्या तो समांग में सबसे पहले थोप दह हर कुछ तू बुझे से हम तू ओकरा समझा दह, एकरा पड़ोसी के समाज के सब चीज समझा से नहीं है जे। नहीं तब विश्वास होता, लेकिन सब कुछ अपने हाँ, अथी में रखबा तो नहीं होता, तब नहीं होता, तब विश्वास कहियो नहीं करता, अखन तक नहीं करता। हमरा ससुराल में शिवा बियाह करके तेहला केला कहै छी, तेहला नहीं सुनतो सुन कऽ नहीं कहिए डर से, ताहि दुआरे समझा देबै ओकरा आ चलबै हम। ई ई देख ला उल्टा अथी भेलै ई, लेकिन से हमरा समाज से नहीं है। ई चीज नहीं करता, ई करबा तभी प्राप्त होता आ नीक तभी विजय रास्ता होता, पर जाला तभी चौक जमता, आखिर 10 तभी बाप तेसर तऽ समाज बैठतै समाज। 7 बाप तो ओकरे रहू ना, सारे एको बाप तऽ नहीं होते। समाज सही तभी सुनता, सही रास्ता पर चलते रहना चाहिए, जते कांच करे ई चीज हम- जते थाल लगे बड़का कोनो कर्म रास्ता नहीं छोड़े पारे है। एकटा क्रम ई समाज में हेबे करत। साधन, साधन सबसे पहले सहयोग अपना सामान के जे हम देखते हैं कथी हो अपना सामान। ताक तब वो बाजि गेलै ठीक है। शान रहब। हमरा तरफ कथी है हल्का गलती गलती मन सर के बड़का गलती भऽ गेल। हमरा से बड़का गलती नहीं, नहीं, नहीं। सामान ई चीज नहीं, के तब साधन नहीं बुझला। करे पड़तै ई चीज साधन शान नहीं दू किस्म के होइ है, एगो नीक शान होइ से जैसे हमरा देखे के उ आदमी डर जेतै, जै सार इंसान अबै है एकरा लए बदमाशी करबिही तऽ एकरा ई नहि छोड़तौ। यहाँ नाम कहलियै आ एगो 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 सब कुछ होइ है है हमरा पास शान तो हम तोरे पर सुन लेब। बेटी जो डकैत अबै है नुका रहलै उ, उ नुका रहलै। तै जे से है डकैत वाला शान ई सब रखे है, इंसान वाला शान नहीं रखे चाहे, इंसान वाला शान नहीं रखे चाहे। तू निमन बात। ईमानदारी पर बोलल बात जायज होता है, ईमानदारी पर बोलल। नीक से आब पता नहीं।